आब एकटा हम अथी वाला कहै छी, दर्जीवा वाला कहियो। अरे ऐसा बैंक सिया तूने मेरे नाम का, ऐसा बैंक सिया तूने मेरे नाम का, नौकरी मेरा और ए आया हो कहियो। आब एकटा हमरा हो अथी वाला नेता सब जे मरि जाए है से वाला नेता अथी 26 जनवरी वाला रे देशभक्तू वाला देशभक्तू में सर। हां कहियो। अब मेरे देश के लकड़ी, मेरे देश के लकड़ी चौकी मन में के बुलबुल, मेरे देश के लकड़ी, मेरे देश के लकड़ी। अरे भैया भगलो हमरा भगलो। हां सुन ना, नवका जमाना वाला का छोड़िए दे। अब कौन नवका जमाना वाला? डीजे रे। हमरा के होय छलो से हमरा भगलो भैया रे। ओए एगो हम दियो नवका जमाना में के डीजे। कौन वाला रे, कौन वाला डीजे रे? कई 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 तरतरा दो कई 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 कौन वाला कई थी? कुकु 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 कुकु। चुप चुप मुंह बंद कर, मुंह बंद कर, चुप। भाई साहब कसाई छै भैया, ऊपरे में प्राण घीच, ऊपरे में आप प्राण घीच दियो के कंठे कंठा दियो। अरे तू बुझाई छी जे दुनू छी वैष्णव बैरागी आदमी आई मुर्गा मुर्गी वाला गीत गाबऽ लगले ग, देखी जाय हमर कंठी छुआ जाय। अरे कंठिए छुआ जाय हमर। अरे भैया देखी रे दुनू माई के ताई कंठिए छुआ जेतू रे। हां त नहीं सुन ना। हां फलारी में से चल देबी। कोन में से? फलारी। फलहारी। हां आ की अथी वाला में कहियो? कौन? ओ बाबा राम रहीम वाला में से। आसाराम बाबा सब के हैं रे। हां हां नहीं रे, सब सब बाबा एके रंग है। हां रे से कहे सब बाबा में डंडा फेंक। हां तो दोसरे में सताई दोसर हमरा अथी वाला है तुलसीदास के भाई तुलसीदास लिखले है से वाला धमाइन। हां गलगल्ला भगवान के धमाइन में सताई कहियो। अजय हनुमान ज्ञान गुण सागर कत गेल भगवान तोहर पावर, सिया हरण सुने हनुमाना साइकिल लेके पहुंचा थाना, रामचंद्र के बचन सुहारी हनुमान पर सुतरहारी, आगे चलत राम रघुराई पीछे से लक्ष्मण बीरी। राम कहलखिन हमरो है, लखन कहलखिन सुथरी। चित्रकूट के घाट पर, चित्रकूट के घाट पर लगे साइकिल के भीड़, आ तुलसीदास पंचर साथे हवा दिए रघुवीर। सदा भवानी दाहिनी, सदा भवानी दाहिनी सन्मुख पान फैले, आ तीन चीज मिल रखा करे खन्नी गिरी सिगरे। बोलिए माता रामचंद्र की जय। भैया माता है तेरा कि कभी बाबू रामचंद्र की जय। तो भैया ने सबटा तो भैये गेलो। बड़का भगवान के तो छोड़िए देली रे। आप कौन बड़का भगवान के? रे सबसे बड़का भगवान न होय। सबसे बड़का भगवान हो कौन भगवान? दुनू भाई के हो। कथी रे? कथी न हो दुनू भाई के? अथी भेल ह दुनू भाई के। कथी? टायर गाड़ी पर बरियाती गेल हो अपना दुनू भाई के। कहाँ कहियो गेल? आई भकरियाल हो। कोई कोथी दिया कहै छी ना फटफा के कह ना फरछाए के त कहै छै दुनू भाई के कहाँ हो तू कहै छी चारि गरी पर बरियाती गेल हो से गेल हो नहीं आ विदागरी भ के आयल हो विदागरी भ के त कनिया आवे घर वाली उम्हर से से आयल हो से दिया कहै छी तू रे हो नहीं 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 कहां अपना दुनू भाई के कहां भेल हो दुनू भाई के बड़का भगवान हेबे ने पड़ो घर वाली भेले बड़का भगवान रे भेले ने तो कहां हो अपना दुनू भाई के सुन ना एकटा काज करबा कोनो टेंट हाउस में से ल जैती रौतरी के भाड़ा पर रे हां भैया रे आय घोड़े आबि के ट्रैक्टर पर एतो लादि के हां टैंक चुक देतो सबटा घर वाली के आ दोसर दिन भोरे सबटा घर वाली के खोल खाल के लादि के चलिए जेतो और आय रे तो अपना दोनों भाई के हेबे नहीं करो बड़का भगवान हो तो तू केना बुझलही जे आइ काल्हि घर वाली होई है बड़का भगवान रे चंदेश्वर जी नहीं छथिन के चंदेश्वर जी हां चंदेश्वर जी हां चिन्है छियै अरे लये लये पर बिजनेस सब मारि स्टार्ट कर देलखिन अच्छा आ लये लये पर हिनको बड़का भगवान भेलन रे ओ सही हां भैया रे ये अपना बड़का भगवान के की केने छलखिन से बुझल हो की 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 केने रहे रे चंदेश्वरो जी हां आ मनोज बाजा वाला ने हो हेलो वाला हां एंडको वाला एंडको वाला रे हां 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 रौतोरी के हां कि ने हां त खिड़की दे के धुआं लागल कथी के अगरबत्ती सब के ओ कहलिए एगो बच्चा भेट रे बौआ कथी के धुआं है रे हो सूरदास नहीं बुझल ए मनोज को ने ह से नये नये पर केहन केहन भूक भूकिया बॉल सब और मशीन सब ले बड़का भगवान के आरती उतारे केते के 50 पाई के ट्रक लके आयल छ केते भेले रे केते के लेबा 50 पाई के एते के नहीं देबा कते के दै छ हम सब खुदरा बेचे छियै कम से कम 4 आना 8 आना के ल ना त 8 आना के कहे 50 पाई केते के 8 आना के हमरा भैया कते ए मारिया ए मारा कथी कहली कहै छै 50 पाई के भांग दिया हम सब ओते के बेचै छियै हम सब खुदरा विक्रेता छियै 4 आना 8 आना 12 आना 1 रुपया के बेचै छियै 8 आना के कहे है 50 पाई देखियो कथे 8 आना के कहे 50 पाई अरे आगू के जानवर चिड़ी के मारे छै कहे हम ठके दिल्ली दिल्ली हमरा ठके घर के बिल्ली की देखिए पाई पाई जाइत हमरा भाई के देखा देखी जरा सुनवा ए अठन्नी हो त हम की कहै छलिया तू पीछे 50 50 लिखला ओकरे ने कहे 50 पाई अरे तू बड़का भी छै ओतबे के दे रे ओतबे के 8 आना के ले ले बुआ ले बोहनी पर खटखट करया बिया दान भ गेल ह हां हां त भांग खा के घर पर घर में नहीं सुती है नहीं तो पलंगड़िए पर से ढुले के जब जाके खा लिया नहीं आ गया तो जो न हेबो ने करतो ओ भांग ले जाय जेबै यौ लखना के पोती अखन तक नहीं ले बुढ़वा के लखना के पोती अरे बा नाम लेके माता आबि गेलै रे हे लखना के पोती छी गे हमरा भेल कोयल बजलै ये हम कोयल से कम छी नहीं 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 अरे बा हे तोहर बाबा हमारा सबके भांग उधारी खाइते खाइते बुढ़ा गेल बुझली आइ तक बुढ़वा पाइ नहीं देलको तोहर बाबा हां आइ कते के लेबी 25 पाई तू उधार ये नहीं त ना घर उधार ये छा हां आ पोती के भेजे है बुढ़वा अपन अपन उधारी ले रहा था सधाले ने पार लगले तब लाजे नहीं अबे पोतिए के भेजे गे हमरा हमरा सबके कोनो आँख है जे हम तोरा देखो कतौ देबो हां हैं तो उधारिया उधारिया मांगलो सुन सुन बुआ किनका थो तो किनका थो आँख चुप रही त लड़की के देखती है तो उधारियो दो देती है। इधर तकिन अब हम देख ले छियै तो तोरा नहीं कहि दै छियौ। हमरा देह में तनी सताती है। इधर ताकि रे सुन सुन एकटा बात पर उधारिये मांगे ला एलो इहो छौरी हैं आ एकर बाबा पहिलका वाला उधारी रखना ही हो काट करो ठो न तनी काटो न। हां हे भैया रे हां अपना दुनू भाई जे छली हां नहीं कहने छलियो धजबा में चोर में नहीं छली गाछ में बैठल हां रोदा में आ सुता गेलो हमरा आंख लग गेल छलो। हम हमरा वाला हमरा वाला हमरा वाला जग में कुत्ता टांग उठा के सुसु मार देलको। हां तोरा नहीं कहने छलियो सेह तोरा वाला भांग में सेह वाला उधारी सेठ दै छियै। हां उधारी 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 मोकरे सेल क ले तो अपने वाला में से अंतिमे बेर दै छियै बुढ़वा भों भों करे ते बारी मरिए जाए उधारी सब पिंडो छूटल। गे बौआ गे ए बौआ कते के लबहा 25 पाई। बाबू घरे पर है कि बाहर है? बाहर। तो कहिया चलिए आवेला 3-4 दिन में संस्कार करे पड़ता बाप के। ला बौआ बाबा के खिया दिहा आ जे नीक नुकुत मांगता 2-4 दिन से खियाए दिहा। बाबा 2-4 दिन के बाद कुत्ता जका भौं भौं करे चल जेता दुनिया से। जाओ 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 बाबा के देख रेख करू।